दूटा चीज पर ध्यान दऽ रहल छी जे करीब 77 जिलामे 65 66 जिला अहाँके साक्षर जिला घोषणा भऽ गेलै। तकर बादमे जे नेपाल के ऐन और निःशुल्क तथा निःशुल्क तथा अनिवार्य शिक्षा के, निःशुल्क शिक्षा के जे 2075 में जारी भेलै, तऽ ओहिमे की छै, 2085 बैसाख तक में यदि कोनो स्कूल उमेर के बच्चा आधारभूत तह पूरा नहीं करते तो राज्य के सुविधा से वंचित हो। तो राज्य के सुविधा से वंचित होनाइ यानी कि ओकर नागरिकता नहीं बनते, ओकर वोटर लिस्ट नहीं बनते, बैंक में खाता नहीं खुलते, यानी कि कोनो भी काम एकरा सरकार द्वारा सुविधा नहीं पेते तो एकर जीवन बेकार होते। जी जी तो खास कऽ हम एकर एकटा जनचेतनामूलक कार्यक्रम जे चला रहल छी जे आखिर एकरा समय में कियाक नहि जे छै जे आधारभूत तह पूरा कयल जाय, तऽ हम अखनी फोकस ओहि पे। अच्छा, एकटा और